सुनो न हो बाबू। कह ने। एहन भैंसी ली हा हाँ। जे अपनो भर पेट के खाए भर मार हाँ। आ 2 रुपया के आमदनी ए, तऽ हम जे ठकाय वाला लोग एहन निमन भैंसी कीन के लेबै से बुझेते। हाँ, जे गाँव घर में भैंसी लो नहीं कीन से के तऽ हम ठकाय वाला काम नहीं करै छियै। हाँ, से सब सब दलाल के एके बेर हम अपने ठकि लेबै। ले, हम हाँ। जाइ छियै। जा जा। लाठी लऽ लै छियै हम कनि। आ सस्ते वाला ली। हेतै, हेतै, हेतै। ए घर में आयो, ए भैंसी नहीं छै बिक्री यौ। हे। कथी है? भैंसी नहीं बिक्री? भैंसी नहीं बेचबा? भैंसी? हाँ। ए मारी, भैंसी बेचे वाला है? ए, भैंसी बेचे वाला नहीं तो करिए बेचे वाला भैंसी। हे, हम नहीं बेचबे भैंसी। भैंसी हमर लक्ष्मीनिया है। ए, बेचने ले। आ बेच लू केना? वहीनते बेच लू। कते दाम रखने छा? ओ दाम ताम कथी, हमरा भैंसी नहीं बेच, लक्ष्मीनिया भैंसी है हमर, हमर दे नहीं। दाम तऽ कह ने, दामो तऽ कम से कम कह तब ने बुझबै कते दाम रखने छा। आय? कते दाम है भैंसी के? ओ भैंसी के दाम कथी, हम भैंसी न बेचब। ए, बेचने ले। अब भैंसी कथी, हमरा बेचे के मन नहीं होते दुआरे भैंसी न बेचब, कैला कि भैंसी हमर लक्ष्मीनिया है। तऽ ढौआ नहीं है तो हो भैंसी बेचने ले। एना करे ना। कह। ए, भैंसी के दाम हम कम से कम तोरा 90,000 रुपया से कम न लेब। हे, 90,000 भैंसी के गाय पर सिलोरी फटा 90,000? हे, तब जा जा दोसर ये हरे भैंस। मिला के खन, मिला के लऽ लेबै, बहुते दाम भऽ गेल। मिला के की करू, सार नट्ठा भैंसी बेचे लै छी। एना करे ना। कह ने। तोरा निठाही 85,000 रुपया लगतो। हे, 30,000 में देबहा? जा जा, हमरा दूरा पर से जा। कथी बुझी छो तू? एमर हमर भैंसी बुझी छो? भरि दिन में 3 लीटर दूध है हमर भैंसी। 3 लीटर? 30 लीटर। 30 लीटर? हाँ। केहन, केना के लगे 30 लीटर? अरे रे बा, 10 लीटर भोर में हाँ। आ 10 लीटर दिन में आ 10 लीटर साँझ में। 30 लीटर? 30 लीटर भैंसी न देखी जो हम मार दे, नहीं तो पूरा बना के रखने थी भैंसी के। ए। हाँ। कते तक में दऽ देबह? कहलिए ना, 85,000 रुपया से एक पाई कम न लेबो। 40,000 भेल। नहीं, 85,000 रुपया हो तो बोला, न तो जा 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 जा। सुन। मार देना हो खाइ छी। हम रोज के हम 1000 रुपया भैंसी से कमाइ छी, 2000 रुपया कमाइ छी, आ नि फिकिर उझल उझल के दूध खाइ छी। 3 टाइम में 30 लीटर होय? हाँ। एक टाइम में 30 लीटर। एक टाइम में? हाँ, मतलब देखो, 10 लीटर भोर में आ 10 लीटर दिन में आ 10 लीटर साँझ में। ए, 30 लीटर में। एकदम 30 लीटर। दाम 85? 85 रुपया, 30 लीटर दूध दै छी न हो। 40 में दाना दहा। 40,000 के भैंसी साल 40,000 में तो ई हम एकर बच्चो नहीं देबो। नहीं देबा? हम नहीं देबो वैसे कम में, जा जा। हमर दे ढौआ है तने हो। 85,000 रुपया है। 85,000 ना हो तो जा। सुनो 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 सुनो। हे मार दे, गेला कि ना गेला हमरा दूर बजा आप। ना, कथी ना। भेलो? कथी 85,000 रुपया है? 85 अब साफे ने कम है बा। साफे न कम हबो। कनियो बड्ड निमन। हे, एने कहा जा, हमरा दूर बसे जा जा। ए, सुनो ने। हे मार दे, 85,000 रुपया हो तो भैंसी ला, ना तो जा। एक तो हम भैंसी बेचे वाला ना चले मरे, 30 लीटर दे दे। तू कहला है तो हमरा तोरा पकड़ के दया उया लाग गेल तो हम कहै छी दू हटा देबै, लेकिन 30 लीटर दूध दे वाला भैंसी 85,000 रुपया कमे कहि देलियो ने। हमर बाबू रहितो तो वो भैंसी पर ताके न दीतो, आँखि फोड़ि दीतो। हाँ, बोला, की करबा? हम तो कहै दऽ दहा मिला कऽ। 85,000 रुपया है, बोला ना। हाँ। साफे ने कम है बा। साफे न कम होतो। अच्छा बेस। आँय? भऽ गेलै 85,000। ला ला, भैंसी खोला। हाँ, तऽ आब तोहर धन भेलो तऽ हम कैला न हो मर देने। केहनो सारे नट्ठा से हमरा जान छूटल। 30 लीटर 3 कनमो दै छी जे सार जकरा पर पड़बे से फुरत। हाँ, ला ला। ला ला ला। ला भैंसी ला। पकड़ा ला। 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 अच्छा। हाँ। अच्छा, बढ़िया से दिया है तू, 4 लीटर बेचिए से दिया है गेल। ओ बाउ, एहि सार नट्ठा के देखिए देखिए हमरा छल पक्खा उखड़ि गेल। बुआ पूजा बेटी। हाँ हाँ। लऽ लिअ भैंसी कीन कऽ, दुविधानी नहि आबा। बड़ निमन भैंसी किनलियै पूजा। ला ना तो पूजा करो ना। पूजा करबा तू कि हम करबा? 30 लीटर लगे है भैंसी। आयो, चीरी उड़ी तो नहीं है? नहीं नहीं, बड सुटगर है। तो नाथ पकड़ ना। नाथ पकड़िया ले। हाँ। आयो, कते में भेलो का? 85,000। महग भऽ गेल। भैंसियो लगे है ने दूध, हाँ बहुत दूध, 30 लीटर करे है। आयो 30 लीटर भैंसी दूध हाँ लगी हाँ है। हाँ बउआ पूजा पूजा छोड़ दे, बड़का डोल लके आबा। कैला हो बड़का डोल? दुहबै भरका टाइम छै तो दुहि लेलकै। हां अखनी दुहि लेबै। रुको रुको जल्दी जल्दी हम हां लग। डोल लके आबा जल्दी। हां लक्ष्मी महारानी छ बड़ केना के मर्दबा बेच लेलकै, बाप रे 2.5 लाख के भैंसी केना बेच लेलकै। हां ले खो देखो लाओ बाबू ला लाबा ठाड़ो हुआ पर तो। हां या हां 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 ना पकड़े। हां भैंसी त दूध होने दे, आही भैंसी त दूध ने दै छै, नहीं लगे भैंसी। हां केन भैंसी लगेला बाबू? भैंसी लगबे न करे, 2 लीटर दूध नहीं लगे छै। अरे बाबू हां ई कहै छै 30 लीटर लगे, उ त 30 ग्रामो नहीं दै छै दूध। मुझे तो ठेक नहीं लगे हमरा। अपने आप के कहै हम माल जाल में ठेकाइ छी, हम दोसर तेसर के ठेक के लाब छी, अखन अपने ठेका गेला। ठेक लेल के बुझाइया। ओए त देखो कन को एको सितो दूध नहीं छो आ 85,000 रुपया लागि गेलो। ले बुआ भैंसी खोल दे, चलो चल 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 ले खोल भैंसी खोल। अपने गाँव के चलो। हां खोल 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 भैंसी खोल। केते जबरदस्त मर्दावा छलो ठेक ले लगा। ओ ठेक ले जा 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 ले पकड़। लाब रे लाब लाठी लाठी लाब ले, ले, रे मत कर छ। ले बाही जा ठेक लेला। की अनठकना भैंसी क्या नहीं गेलिए? 30 लीटर सार के नट्ठा भैंसी बेच देलिए 85,000 रुपया में। गायत्री बड़ होशियार छी, बड़ होशियार छी। ए आही जा लेले छलियो। हां हां याद लेने छै। हे मर दे कहां के भैंसी तू लगे नहीं छौ भैंसी वाला? हम छी भैंसी वाला नहीं, हम भैंसी वाला रहलिया। ए तोरे से हमर बाप लेलको का? हां तो कोनो हम जबरदस्ती बेच लिया। हां लाख नहीं रख तोरा। हां ई के ह? हमर बेटी है। हे त बेटी है त बेटी के अपना घर में बंद करके रखबा। सुन तो पहले भाई ई नट्ठा भैंसी के तो 85,000 रुपया ला निकाल देबा। हे वो नट्ठा भैंसी ने 30 लीटर दूध दे देला भैंसी। 30 सितवा ने दूध दे छता भैंसी। हे भाई रे रे ये एको रत्ती नहीं लगला। हे नहीं लगता के जिम्मेवारी ले छिया। पर 30 लीटर लगे है। हे वारी फिरता साइज भैंसी हम नहीं बेचे छिए। लावा तू दे ढोवा कथी ढोवा जमौरा करे छै? जमौरा नहीं लावा अभी ढोवा पंचायती बैठा देबो। ढोवा लावा रे। हे हम देखो त ई ए ये ना हमर भैंसी ना हो। हां ठेक ले ला भैंसी। नहीं ये सब देखो त मर के त आधा कर देलो तू। लावा ढोवा लावा। हां ई हम अपन भैंसी बेच लेले चलिए। हां ओते बात नहीं मुझे ढोवा लावा ना। तू नट्ठा भैंसी बेच ले छा। ए नट्ठा नहीं 30 लीटर दूध दैत रहली भैंसी के। एक पौवा नहीं दै छै। चेक करके ले लगा ना पूछी त दूध के लेल का? दूध दूध नहीं दुहलेगा। ए जाबे कि हमरा दूरा पर से दूध। कथी? सुधा। ए जाब कि ना जाब? जाओ। चल चल बाबू, चल। चल चल एक ना देखै छी दू आदमी दू दू हां हां जा जा चल अब पंचायत बैठा भैंसी के भैंसी के छोड़ चलो। हां जा जा दू आदमी के लके चलो ना। हां हां दू आदमी के लके चलो। चलो जमावरा कहले है कहै छी से जमावरा करे नट्ठा भैंसी के 85,000 रुपया में बेच लेलिए आ भैंसी यही छोड़ देलकै। दिमाग वाला बनिया, हमरा से बेसी दिमाग है केकरा ये जिला में?